कमला आ कोसी के गर्दा और धूला में सोना आ चांदी के खान, भारत के अंगना में मिथिला महान। सही मैथिली पुत्र प्रदीप के एकटा पैंत याद पड़ि गेल कि जखन एक साहित्यकार और एकटा जननेता के विचार मिलऽ लगे तऽ ओहि क्षेत्रके विकास निश्चित छै। हाँ, अखन हमरा सब संगे कमला जनसंपर्क यात्राके तहत बिहार सरकारक जल संसाधन सह सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय कुमार झा छथि, हुनकेसँ जानब। सर, अपने कमला जनसंपर्क यात्रा पर छियै, अपने पिपरा घाटमे छियै जे त्रिवेणी संगम छियै, जतऽसँ शुरू केलिए। भारतमे दुइए जगह छै, एकटा प्रयागराज आओर एकटा पिपरा घाट। तऽ अहाँके ई यात्राके की उद्देश्य छै? एहि यात्राके उद्देश्य छै जे कमलामे लोकके समस्ये बुझाइ छलै, जहन कि कमला अहाँके बुझै छियै जतऽ पानि रहै छै ओतऽ सुविधा हेबाक चाही। एहिपर एकटा साइकिल नहि चलै छलै। आइ कमलाके दुनू जे बान्ह छै ताहिपर जे हमसभ स्ट्रेंथनिंग कऽ देलियै हँ, रेजिंग कऽ देलियै हँ, एहिपर रोड बनि जेतै तऽ लाखो लोग रहै छै दुनू कातमे, बान्हो नहि टूटतै आओर अबै जाइके सुविधा भऽ जेतै। आ तहिना जयनगरमे बराज बनि रहल छै आओर अहाँके नेपाल आओर इंडिया साइडके जे बीचके जगह रहै जाहिमे बान्ह नहि छलै, ओ बान्ह दुनूके टैगिंग भऽ जेतै तऽ कमलाके कमसँ कम जे एकटा 19मे हम देखलियै जे कतेक जगह कमला टूटि गेलै, कतेक लोकके समस्या भेलै। तऽ कमलामे ई काज अपना नजरिसँ देखनाइ जे काजके केहन क्वालिटी छै, एहिमे आओर की करबाक छै, तहूके लेल जा रहल छियै। आओर मुख्यमंत्री जीके एकर उद्घाटन करै लए जहन काज कम्प्लीट हेतै तऽ एक नजरि सभटा देख लेनाइ जे कतऽ की समस्या छै, तऽ सएह उद्देश्य छै एकर। सर, पिपरा घाट छै, त्रिवेणी संगम छै, एतऽ किछु दिन पहिले धनतेरसके दिन दीपोत्सव महोत्सव भेल हेतै, विभिन्न संचार माध्यमसँ अपनेके जानकारी भेल हैत। तऽ किया नहि कि एहि त्रिवेणी संगमके एकटा राजकीय महोत्सवके रूपमे देल जाय आओर एतऽ एकटा रिवर फ्रंटके सेहो निर्माण कयल जा सकै छै रिवर फ्रंट लए, कियाकि एतऽ 12 महीना 36 दिन पानि बहै छै, तऽ एतऽ बीच सेहो बनि सकैए, रिवर फ्रंट सेहो बनि सकैए। की सरकार एहि दिशामे सोचि रहल छै? बिल्कुल, आइ तऽ हम दोसर पर्पस लए निकललहुँ हँ जे कमलाके पूरा एरियाके एक बेर देख लेनाइ, लेकिन आइ हम देखलियै हँ ओतऽ। निश्चित रूपसँ आइ हमर जे एतुका विधायको छथि सेहो ई बात कहैत रहै, तऽ हमसभ एहिमे प्रयास करबै जे एहिठाम कमसँ कम के राजकीय मेलाके रूप भेटै जहन एतेक दिन लोक रहै छै। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा सँ सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। बिहार सरकारक जल संसाधन सह सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय झा कमला जनसंपर्क यात्रा पर छथि और एहि दौरान ई आब हिनकर चारिम पड़ाव छनि समिया, झंझारपुर के समिया ढाला में। सर, अहाँ पिपरा घाटसँ ई स्टार्ट केलियै जनसंपर्क यात्रा, बनौर, क्वारपट्टी, रामखेतारी होइत अहाँ समिया ढाला झंझारपुरमे पहुँचलहुँ। हमसब पब्लिकोसँ बात केलियै, पब्लिक सबके खास कऽ जे क्वारपट्टी आओर बनौरके लोकके मांग छनि, एकटा बहुत बहुप्रतीक्षित मांग छनि कि ओतऽ भदुआरमे या फेर गंगद्वारमे एकटा पुल भऽ जाय। आइ तऽ हम मेन कमला यात्रा पर निकलल छी, एहिसँ सम्बन्धित जे काज छै ओकरा देखैके वास्ते जे ओकर काज केहन चलि रहल छै, केना आओर एहिमे सुधार भऽ सकै छै, लोकके फीडबैक लैके लेल ओ हमरा आइडिया जे कहि रहल छी ओ हमसब अलगसँ ध्यानमे रखबै छी। सर, एकटा हमसब बात केले रहियै रामखेतारीमे, रामखेतारीके लोकके कहब छनि कि ई तऽ बनि रहल छै, बाढ़िसँ तऽ सुरक्षा हेबे करतै, रोजगार बढ़बे करतै, लेकिन हुनकर सबके अप्रोच लऽ कऽ एक किछु समस्या छै। अप्रोच लऽ कऽ तऽ किछु पंचायतोसँ करऽ पड़तै ने। हमसब अप्रोच तऽ सबटा काज नहि करबै छियै, लेकिन हँ ई रोड मेन बनि जाय, किछु पंचायतोके जवाबदेही छै, ओकरो लग फंड रहै छै जे कनेक्टिविटी दऽ दै ओतऽसँ, से लोकके हमसब सुझाव दै छी। अहाँ अपने मंचसँ अखन कहलियै है कि ई कमला बलान नदीके उड़ाही करबाके लेल टेंडर देतै, ई की छै? कमला नदीके उड़ाही भऽ जेतै ताहिसँ बहुत सुविधा भऽ जेतै। जे बाढ़िके एकटा समस्या होइ छै, स्टोरेज बढ़ि जेतै, सिंचाइयोके लेल पानि भेट जेतै। जहन नहि चाही पानि तहन रहै छै आ अथी कालमे समस्या होइत रहै छै। तऽ आब हमसब ई तय केलियै हँ जे कमला नदीमे फिक्स जगह पर जल संसाधन विभाग तय केलकै जे जतऽसँ काटि कऽ अहाँ माटि लऽ सकै छियै, ओकर टेंडर भऽ रहल छै आ टेंडर भऽ जेतै, ओ जे गाद निकलि जेतै तऽ सरकारके किछु आमदनियो होतै। लोकके चाही माटि, एखन लोक काटिए लै छै घरो बनबै लए, भरैयोके वास्ते आमदनियो हेतै। आओर जहन ओकर छिछलापन खतम भऽ जेतै, ओहिमे गाद हटि जेतै, तऽ ओकर स्टोरेज बढ़ि जेतै, बेसी पानि अटकतै ओहिमे, तऽ ताहिसँ बाढ़िओके प्रभाव कम हेतै। ओ टेंडर भऽ गेलै। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। कमला जनसंपर्क यात्रा के पहिल दिनक अंतिम पड़ाव में माननीय मंत्री जे रसियारी पहुंच चुकल छथि। सर, जे तरहसँ अहाँ हरेक पड़ाव पर रुकैत लोकके समस्या बुझैत आगाँ बढ़लियै, जे तरहक अपार जन समर्थन अहाँके भेट रहल अछि, ई केना देख रहल छी? बिल्कुल, लोकके बहुत आशीर्वाद छै। खास कऽ के जे काज कऽ रहल छै एहिठाम, तऽ लोकके विश्वास छै। ई सबसँ पैघ चीज होइ छै राजनीतिमे, अहाँ किछु कहिए आ लोकके विश्वास है। तऽ ई जे काज देख रहल छियै, लोकके जतेक एतेक, हम 2 घंटा लेट छी हमसब एतऽ, तैयो एतेक देरसँ लोक बैसि कऽ बात सुनै वास्ते इन्तजार कऽ रहल छै, ताहि लऽ कऽ। आओर ई काल्हि हमर पूरा दिन फेर अहाँके गौरा बोराम आ कुशेश्वर स्थान आओर समस्तीपुरके साइडमे छै। तऽ हमरा सबके जरूर ई लगैए जे लोकके जे जे ट्रस्ट छै सरकारके ऊपर, ताहिके लऽ कऽ, आओर खास कऽ कऽ ई जे काज छै, अहूँ बुझै छियै कतेक रिमोट एरिया छै, अहूँ चलि कऽ लऽ एक बेर ई रोड बनि जेतै, बाढ़िके प्रकोप कम भऽ जेतै, निश्चित रूपसँ इहो क्षेत्र विकासमे काफी आगू चलि जेतै। अहाँ एकटा टारगेट देलियै कि जनवरी 2023 तक एतऽ जे मिट्टीकरणके काज छै, ओकरा पूरा भऽ जेतै। बिल्कुल, 2023 तक हमरा सबके अइ जे मिट्टीकरण कार्य रसियारी तक पूरा भऽ जाय आओर फ्लडसँ पहिले जून तक, जाहिमे जीएसबी आओर रोडोके काज जे इम्पोर्टेंट एरियामे छै से कम्प्लीट भऽ जाय। एहि विभागके जे पदाधिकारी, इंजीनियर सेहो चलि रहल छथि, ओहो सबके एक चीज देखलखिन हँ। हम चलि रहल छी, ओहो सब सङ्गे छथिन। तऽ आब पटना जाकऽ जहन विभागमे बैसबै तऽ ओकर पूरा प्लान एक बेर हमसब डिस्कस कऽ लेबै जे केना ई फाइनल हेतै काज। एकटा अंतिम सवाल, अहाँ अपने ठेंगहामे रुकल रही, कैथवारमे रुकल रही, ओतऽके लोकके कहबी छलनि हेँ कि जे चौर छै करीब 500 बीघाके छै, तऽ ओहिमे निकलऽके लेल एकटा स्विस गेट दऽ देबाक चाही। ठीक बा, ओ सब करबे करबै ने, ओ तऽ कहिए रहल छी स्विस गेट एहि फेजके बाद ओकरा करबै ने। भाइ, डिमांड तऽ बहुत तरहक छै, ओकर तऽ नहि छै, लेकिन निश्चित रूपसँ ओकरो हमसब नेक्स्ट फेजमे करबै। एखन तऽ मेन एहि काजमे निकलल छी हमसब। ई छलथि है जल संसाधन सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय झा, जे अपन कमला जनसंपर्क यात्रा के पहिल दिनक अंतिम पड़ाव में रसियारी में छलथि है और एतऽसँ आबि विश्राम में जेता। और एहि यात्रा से जुड़ल हरेक अपडेट लऽ कऽ अहाँ सबके सोझा आबैत रहब। सहयोगी सरोज मिश्र के संग राजीव चौधरी, किरतपुर, दरभंगा।